ए बुढ़िया, तू ही जे सदना करबी तऽ पुतोह एलो घर में, ओकरा सिखेबा पढ़ेबा से ने, अपने करबी सदना, उ सब कहिया करतै? तऽ की करबै ने, हमही करि दै छियै। पुतोह नया धया छै तऽ कहलियै हमही करि दै छियै, जा जीबै ता करि दै छियै। तऽ उ सब सिखतै कहिया, कहिया करतै काम? करतै की? जाबे जीबी ता, तकर बाद पुराना हेतै तऽ अपने करतै ने, नया धया छै एहि तऽ। लए एहि दुआरे तऽ कहने छलियौ जे दहेज नहि ले, तऽ ओ कही दहेज एते पैसा लै छै लोग, तऽ लोगक बात लाबली हर दिना लोगे सबे अंते के बात लाबैत रहै छै। ताहिसँ हेतै? बेटा छौ आई ए, पुतोह छौ बी ए। तऽ हम जानै छलियै दहेज लेतै तऽ पुतोह काम नहि करतै। तऽ तू नोट बंद करै से छली सब ना? जानतियै तऽ हमरा करै छियनि, जा जीबै तू ता ही करि नोट बंद देबै। कर सब ना। की करबै, करि दै छियै। तऽ ले करैत रह। सिखेतै पढ़ेतै, अपना लग में राखतै, ओकरा नीक बात करतै, सिखेतै पढ़ेतै, काम धरेतै, से हेबे ने करै छै। आइ अपने करतै सब ना, करैत रह। और की करै छी भए गे? दै छी ने, अङ्गना घर बोरि दै छियै। मर अंगना घर बोल दै छी। ई सब दिना आब तोही बढ़ैत रहबी। आबो पुतोह गेलो काम करेबी आ कि सब दिना अपने लगल रहबी एमे? आ पुतोह अखनी नया धया छै तऽ कहलियै हमही करि दै छियै ता। मर ई कोन बात छै? नया धया छै तऽ नया धया अपनो अंगना घर में काम रोजगार नहि करतै, भनसा भात नहि करतै आ कि घरे में बैठल रहतै? कहलियै ताबत देखै छै टीवी, तीवी देखै छै, बैठल छै तऽ हम ओही की दुआरे करबै, तऽ हम करि दै कहलियौ छियै। कहलियौ ने ओही दुआरे, माय गे, एना नहि कर, बाबू के कही जे दोसर ठिना करतै, बिना दहेज के करबै। अपना हम आइए पास, बहुरिया कए देली हमरा बी ए पास। आब हमरा अपनो डर होइ छै ओकरा से बात करे। आब ओकरा की समझेबै, की करबै? खैर बात जाय दे, जे जेहन कर जेथिन। की करै छै? बूढ़ भए के अंगना खर्रै छै, दुआर खर्रै छै आ यहाँ घर में टीवी के रिमोट दाबैत रहै छै। आबि के बाहर देबै छै, हेबे ने करैया। हम कहै छियै हमे खर्रबै। जे रहै छै मम्मी जे काम करते छै तऽ हम कथी लए काम करबै? तऽ हमे करबै मम्मी सती काम आ मम्मी कहै छै हमे करबै। सुनू ने, कहै छी एक दिन अहाँ कए लिअ, एक दिना मम्मी कए लेतै, भेलै ने? एक दिना हम कए लेबै, एक दिना मम्मी कए लेतै। हँ। आ यहाँ के कोनो मांगि चांगि के लाने छै? घर भगवती छै, घर में बैठल रहबै, चाय सुरैत रहबै आ रिमोट दाबि के चैनल बदल बदल एना फिल्म सुनू, देखबै। कहै छी हम तऽ रिमोटे दाबि कऽ या चाये टा पी कऽ या टीवी देखै छियै ने। हँ। आ पढ़ल लिखल छै ने यौ, अहाँ से कुछ दिमाग बेसी छै ने। हमरा बाप से तऽ अहाँ टका गन के लेने छै ने। टका गनि के ई कामे लेने छै। करबै लानने तऽ छै। काम नहि करबै? नहि करबै। एक दिना हम करबै, एक दिना हमर माय करतै। हँ, माय अगे छोड़ तू। आ नहि है तऽ बाबुओ के लगा दे, बाबू दुआरि पर के काम। बाबू दुआर पर एगे छोड़ के मन बढ़ गेल छै, हटा, छोड़ न तू, बाप दुआर पर काम तऽ करतै। कथी? जेना एहि गाम समाज के लोग करै छै तेना गमै छियै, हमरो करबै। हम उ मुनसा नहि छियै। अहाँ सुनू ने, माय अहाँके सिखा देलक तऽ बहुते रिसिया गेलियै। बहुत चलू ने जाइ नहि छी। फड़ के जे उ मोगिया मुनसा छियै, हमरा गमै किया छै। कहियै? एको दे बेसी जखनी कान दे तखनी फेर दोहरा तेहरा देबै, से हम कहि दै छी। एको दे ने कानो दे बोली नहि बहरा दे। मम्मी घर जाओ या बाबू घर जे जाओ। हेतै से हेतै। खाना लगा, जल्दी बाहर, जल्दी बाहर पड़। अहाँके बाहर। हाँ, बाहर पड़। चलू बाहर कऽ कखनो तऽ खड़ा करू। बाहर तखनी कोई देखलकै नहि। से करऽ पड़त। ठीके छै। बाबू जल्दी हाँ, सब क्या दै छी? नहि हम कोनो। देखै छियै। हाँ, से नहि देख- काम केलियै। लेकिन आगू नहि बढ़ाबियौ हे, कानून हाँ, फौजदारी चुपचाप सब नहि काम जाउ।